गोर लागै छी सबके, जय मिथिला जय मैथिली। तऽ ई छलै हमर बी एड सेकेंड ईयरके लास्ट एग्जाम दिनका। तऽ देख सकै छियै हम जा रहल छी एग्जाम दैके लेल आओर बहुत खुशी छलै जे मतलब आइ हमर लास्ट एग्जाम छी आओर दुखियो छलहुँ जे आब फेर हम एग्जाम दै लए एखन नहि जा पायब। बहुत नीक लगै छै एग्जाम दैमे आओर जाइमे बचपन याद आबि जाइ छै। आओर किनका किनका बचपन याद अबैए एग्जाम दैत कला से बतायब। हमरा तऽ बहुत नीक लागैए। जहन एग्जाम रहै छै अगिला दिन तऽ एहिसँ एक दिन पहिले डर होइत रहैए केना एग्जाम देबै, की करबै। किएक तऽ पहिले शादीसँ पहिले जे पढ़ै छै ओ पढ़ाइ आ शादीके बाद जे पढ़ै छै ओ पढ़ाइ बहुत अन्तर छै, जिम्मेदारी। बट मैंने लिखा नहीं, क्यों? क्योंकि मुझे बाकी के 9 क्वेश्चन आ रहा था। मेरे को ये वाले सारे क्वेश्चन आ रहे थे ना, तो मैंने कहा कि उसमें क्यों पंगे लेने दूँ, जाऊँ ये यही सारा। बहुत खुशी भेलै। सबके मोन रहल छलै जे एग्जाम लगा कऽ निकलल छलै। लास्ट एग्जाम छलै। हमारा फुल प्रॉब्लम पूरा मिला है, दाहिने मिला है, सही से ठीक बात नहीं है। तीन छोड़ दिए, तीन को छोड़ दिए। आओर एतऽ डिस्कशन चलै छलै सबके एग्जाम। श्वेता, रुक जा अभी श्वेता। तऽ फेर लास्टमे देख सकै छियै हमर सबके ग्रुप फोटो भेलै आओर बहुत नीक लागै छै, बहुत सुन्दर लागै छलै। फाइनली एगो दूगो फोटो मतलब क्लिक करेलहुँ हमसब, सब आदमी जते कॉलेजके ग्रुप छलियै। बच्चा सब सब अलग अलग कॉलेजवला छलै तऽ अपन अपन ग्रुप सब फोटो खिचेलकै। तऽ मिलै छै अगिला वीडियोमे, केहन लागल से बतायब।